अहाँ देख लेबै। आब आबि जाउ सुभद्रा हरण। सुभद्रा हरण मुंशी रघुनंदन दास। लेखक के छथि सुभद्रा हरण के? मुंशी रघुनंदन दास। मुंशी रघुनंदन दास भऽ गेल। एकर कथा वस्तु बुझबाक बहुत आवश्यक छै। से पहिने जे छै अहाँके हाँ देखियौ रैभ्य सूता अहाँके हे देखियौ सूता मतलब पुत्री होइ छै, मिस्टेक भऽ गेल। हाँ ठीक छै, सूता मतलब पुत्री होइ छै। हम एतऽ कथा वस्तु अहाँके जोड़ि दै छी, आ हम एकावली परिणय के कनि फरछिया दै छी, फरछिया दै छी। एतऽ देखियौ एतऽ अहाँके भऽ गेल एकावली परिणय जे छै, यानी एकावली, एकावली जे छै अहाँके रभ्य, ठीक छै, एकावली परिणय जे, एकावली जे छै, एकावली ओ अहाँके किनकर पुत्री छै? किनकर? ओ रभ्य राजा के पुत्री छै। किनकर पुत्री छै? रभ्य। सूता जखने जोड़ देलकै ने तऽ सूता यानी पुत्री भऽ गेलै, तऽ रभ्य, रभ्य राजा के पुत्री छै रभ्य। एकर पूरा कहानी जखन पढ़बै ने, रभ्य राजा के पुत्री छै। बुझि गेलहुँ? रभ्य राजा के पुत्री के छै? एकावली, एकावली, ठीक छै, एकावली। आ एक वीर के पिता के नाम की छै? तुवर्सु। एक वीर पिता के नाम की छै? तुवर शुक। बुझि गेलहुँ दिक्कत? आब कन्फर्म भऽ गेलहुँ? आगू बढ़ू, बढ़िए आब आगू। बुझि गेलहुँ? डाउट क्लियर? ई ट्रिक बना लिया, रभ्य सूता या तुवर शुक दूटा नाम जाबे तऽ बुझि जेबै ने एकावली परिणय से छै। चलू हम आगू बढ़ि रहल छी। अपने लोगन कमेंट दऽ के कनि संग दियौ। सुभद्रा हरण, सुभद्रा हरण मुंशी रघुनंदन दास के अछि। देख लियौ, लाल दास अलग छै, मुंशी रघुनंदन दास अलग छै। एतौ बहुत बच्चा कंफ्यूज भऽ जाइ छै, ठीक छै। एतऽ लाल दास अलग छै, मुंशी रघुनंदन दास अलग छै। एहि महाकाव्यक कथानक तखन प्रारंभ होइत अछि जखन एकटा ब्राह्मण, कहानी में मजेदार छै, ओहो कहानी अहाँके बहुत मजेदार छै, बड़ मजेदार छै। देखियौ सुभद्रा हरण, ठीक छै, यानी एहिमे सबसँ पहिने जे एकटा ब्राह्मण जे रहै छै, हुनक जे गाय जे छै से ओ चोरी भऽ जाइ छै। की भऽ जाइ छै? चोरी भऽ जाइ छै। चोर के खेहारे जखन ओ स्वयं हारि गेला तखन राज दरबार में जाय अपन अर्जी सुनौलनि। एकटा गप बुझि लियौ, जे विद्यार्थी पूरा महाभारत देखने हेबै तऽ हमरा लगैया जे महाभारत से रिलेटेड यदि कोनो भी महाकाव्य रचल गेल हेतै तऽ हुनका दिक्कत नहि हेतै। हालांकि हम पूरा महाभारत नहि देखने छी, हाँ रामायण पूरा देखने छी, मुदा बहुत बचपन में देखने रहियै। बचपन में जे एकटा जे दूरदर्शन पर जे अबै छलै रामायण, ओहि समय में हम अहाँके देखने रहियै। तकर बाद दूरदर्शन पर जय हनुमान सब अबै छलै। तऽ महाभारत के कहानी बहुत जटिल छै। जे महाभारत बुझि गेलै हुनका महाकाव्य कोनो प्रकार, चाहे ओ कोनो भी साहित्य में रचल हो, हुनका दिक्कत नहि हेतै। वएह ठाम से तऽ कथा सब लेल जाइ छै ने, ओकरे रचल जाइ छै। तऽ एहि महाकाव्यक कथानक प्रारंभ होइया एकटा ब्राह्मण के जखन गाय जे छै से चोरी भऽ जाइ छै। चोर के खेहारे जखन ओ स्वयं हारि गेला तखन दरबार में जाय अपन अर्जी सुनौलनि। ओहि खन रातुक समय छला, यानी यानी ओहि खन यानी ओहि समय में कोन समय रहे? रातुक समय यानी राति के समय रहे। राजा युधिष्ठिर द्रौपदी, द्रौपदी यानी पांडव के संग, यानी पांचों पांडव के संग विवाह भेल रहे। अहाँ सबके बुझल यऽ कि मतलब पांचों पांडव एक द्रौपदी के पति रहे, आ जेकि ओकरा नियम ई रहे कि द्रौपदी यानी सब गोटे के यानी पांचों पति के संग कोना रहै छै। तऽ कक्ष में सुतल छला यानी युधिष्ठिर। ओहि समय में कोन के सुतल रहे? युधिष्ठिर। एम्हर जाय ब्राह्मणक गाय चोरी भऽ गेल छलनि तकर धिक्कार में उत्तेजित भऽ कऽ यानी अर्जुन, यानी गाय जे चोरी भऽ गेल रहे तऽ ओ अर्जुन यानी अर्जी सुनबै छै तऽ अर्जी सुनबै छै तऽ अर्जुन जे छै से उत्तेजित भऽ गेलै और अपन अस्त्र ताकै लगला, यानी अपन जे अस्त्र शस्त्र जे छै से ओकरा ताकऽ लगलै। किन्तु सब अस्त्र शस्त्र जे छै द्रौपदी के शयनाग में यानी कक्ष में जे छै से घर में राखल छलै, तैं विवश भऽ हुनका द्रौपदी के द्रौपदी के कक्ष में प्रवेश करय पड़लनि। गप बुझि गेलहुँ? ब्राह्मण के गाय चोरी भऽ गेलै, राति में चोरी भेलै, खेहार अइ तऽ ओ जाके राज दरबार में अर्जी सुनौलथि। तऽ तखन अर्जुन जे छै से उत्तेजित भऽ कऽ ओ अपन अस्त्र शस्त्र ताकऽ लगलै, जे अस्त्र शस्त्र अहाँके द्रौपदी के घर में यानी कक्ष में शयन कक्ष में जे छै से राखल जाउ, ठीक छै, राखल छलै। तखन द्रौपदी के कक्ष में प्रवेश कए गेलै, मुदा ओ जे छै से प्रवेश कऽ गेलखिन। आ ओहि समय में युधिष्ठिर सेहो संग में रहे। देवर्षि नारद, देवर्षि नारदक आग्रह एवं अनुरोधे सँ पांचों भ्राता यानी भाई परंपरा नियम बना लेने छलाह। यानी हिनका सबके बीच में एकटा नियम छलै, पांचों भाई के बीच में नियम ई रहे कि नियम अहाँके ई बनौने रहे, बना लेने छलाह जे 75 75 राति यानी 75 75 राति यानी 75 75 राति एक भ्राता यानी एक भाई के संग जे छै से द्रौपदी 75 75 राति संग रहथिन। द्रौपदी के शयनागर में प्रवेश करता, द्रौपदी के शयनागर में प्रवेश कर, यानी एक भाई के संग द्रौपदी के शयनागर यानी घर में जे छै 75 राति बितौथिन। एहि मध्य जे अन्य भाई यानी अन्य भाई जे छै से भ्राता ओते प्रवेश करता तऽ हुनका 12 वर्ष वनवास एवं तीर्थयाटन, तीर्थयाटन यानी तीर्थ यात्रा जे छै से सेहो करे पड़तनि। एक मिनट अहाँ सब लाइन। चलू तैं कारणे देखियौ एतऽ बुझि गेलहुँ, यानी जे भाई यानी एहि मध्य जे अन्य भ्राता यानी अन्य भाई जे छै ओते प्रवेश करता तऽ हुनका 12 वर्ष धरि वनवास एवं तीर्थयाटन यानी तीर्थ यात्रा करे पड़तै। तैं कारणे अर्जुनक पश्चाती प्रायश्चित, प्रायश्चित स्वरूप 12 वर्ष हेतु घर छोड़े वनवास एवं यानी एते गलती के केने रहे, पांचों भाई में गलती के केने रहे? अर्जुन केने रहे। अर्जुन केने रहे तै लए के 12 वर्ष के वनवास किनका भेटलै? अर्जुन के भेटलै, यानी अर्जुन के घर छोड़े पड़लै। आ एवं तीर्थयाटन, तीर्था, तीर्थयाटन करे पड़तनि, यानी यानी छोड़ऽ पड़लै यानी तीर्थयाटन करे पड़लै। एहि क्रम हुनका अपन मित्र यानी अर्जुन के मित्र के रहनि? कृष्ण सँ भेंट होइ छै। परिजात हरणो के कहानी हिनके अर्जुन आ कृष्ण ऊपर डिपेंडेड छै, यानी हुनके ऊपर लिखल गेल छै परिजात हरण के, उमापति के जे रचना छै परिजात हरण, ठीक छै। यानी कृष्ण सँ भेंट भेलै, तत्पश्चात ओ हुनका संग ही द्वारिका गेला। कतऽ गेला? द्वारिका गेला। रैवत पर्वत देख लियो, रैवत पर्वत, इहो प्रश्न अहाँके वीवीआई या जो अहाँके पूछत कि रैवत पर्वत तक चर्चा कोन महाकाव्य में भेल या, तऽ सुभद्रा हरण में भेल या। अर्जुनक निवासक प्रबंध छलै, यानी रैवत पर्वत पर, रैवत पर्वत पर अर्जुन के निवास स्थल छलै, ठीक छै। आ एकटा कहानी अहाँ सब और सुनने हेबै इएह में से, जे कुत्ता के जे श्राप पड़ल छलै अहाँके, जे कुत्ता जे ओ जूता जे लऽ के जे भागि जाइ छै, हालांकि ओ कहानी अहाँ सबके बुझल हैत, ठीक छै, इएह में छै ओहो कहानी, कुकुर कुकुर। तऽ तत्पश्चात ओ हुनका संगे द्वारिका गेला, रैवत पर्वत पर अर्जुन के निवास प्रबंध कयल गेलनि, ठीक छै, छलनि। पहिने बलराम सुभद्रा के विवाह, यानी बलराम आ सुभद्रा के विवाह दुर्योधनक संग स्थिर कयने छलाह, यानी सुभद्रा के विवाह किनका संग होमय वाला छलै? तऽ दुर्योधनक संग। किनका संग? दुर्योधनक संग, ठीक छै। तैं सत्यभामा के प्रयास किनका? या सत्यभामा के कथा ओहिमे छै परिजात हरण में, ठीक छै, सत्यभामा के कथा परिजात हरण में छै, यानी सत्यभामा के प्रयास दुनू गुप्त रीति से परिणय होइत अछि आ पूर्ण निर्धारित योजना के, यानी सत्यभामा के सहयोग आ कृष्ण के सहयोग से जे छै, ठीक छै, जे सुभद्रा के विवाह अर्जुनक संग होइ छै। सुभद्रा रैवत पर्वतक के मेला में जाइत छै, रैवत पर्वत पर मेला लागै छै, ओहि मेला पर जाइत छथि आ ओतहि से अर्जुन सुभद्रा के हरण कऽ लै छै, यानी ओतहि से जे छै से हरण कऽ लै छै, किडनैप जे एखन शब्द प्रयोग करै छै, किडनैप कऽ लै छै। आ एहि तरह अर्जुन एवं सुभद्रा के विविध विवाह संपन्न भऽ जाइत अछि। तऽ इएह अछि सुभद्रा हरण के कथा। गाय चोरी के कथा कोन कथा में वर्णन अछि? ब्राह्मणक गाय चोरी कोन कथा में भऽ जाइया? तऽ सुभद्रा हरण में। रैवत पर्वत के चर्चा कोन में भेल या? तऽ सुभद्रा हरण में। बुझि गेलहुँ अहाँ सब? सर्गक संख्या 13 अछि। सर्गक संख्या कतेक अछि? 13। प्रधान रस श्रृंगार रस अछि। प्रधान रस कतेक अछि? कोन अछि? श्रृंगार अछि। एकर कथा वस्तु कहाँ से लेल गेल अछि? कतऽ से लेल गेल अछि? तऽ महाभारत से लेल गेल अछि। रचना के समय जे छै यानी 1933 से लऽ कऽ 1946 में जे छै से ई मिथिला मिहिर में प्रकाशित होइत छल। कोन में? मिथिला मिहिर में, यानी धारावाहिक के रूप में जे छै से मिथिला मिहिर में अहाँके प्रकाशित होइत छलै। मुदा बाद में जे छै से एकरा पुस्तक के रूप में 1959 ईस्वी में प्रकाशित कराओल गेल। कहिया? 1959 ईस्वी में। 1959 ईस्वी में पुस्तक के रूप में छल आ प्रकाशित भेल। एहिमे 6 ऋतु के वर्णन सेहो भेल या। कतेक ऋतु के वर्णन भेल या? 6 ऋतु के वर्णन भेल, ठीक छै। पाती देल गेल अछि, एहि पाती के अहाँ ट्रिक बना के याद कऽ लिअ, ठीक छै।